हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी, सादर प्रणाम करै छी और मधुश्रावणी के 9 दिन के कथा के लेल अपने सबके सुना रहल छी। मैना के मोह भंग ये, मैना के केना मोह भंग भेलनि से सुनू। मैना जहन बराती एलखिन, धराम से खसि पड़लखिन तऽ मैना एकदम बेहोश भऽ गेलखिन। हुनका सब गोटा मिल कऽ होश में लेलनि आ होश में लेलनि तऽ मैना एके कहथिन कि जे हम गौरी के विवाह ओहि बर संगे नहि होबऽ देब, चाहे जे भऽ जाउ, हम विवाह नहि होबऽ देब। ताहि लऽ कऽ हुनका होश में सब लायल गेल। होश में लेला के बाद में घर में लेलथि। घर में लेलथि तऽ की केलथि मैना, अरिपन मेटलनि, पुरहर फेकलनि, सब लोक के देलनि भगाई। जाइए हुए आइ माइ अपने घरिया नहि के गाउ गीत। मैना कहि कऽ आ गौरी के लऽ गेलखिन, मंदिर घर घुसि गेलखिन। मंदिर घर जहन घुसि गेलखिन तऽ बाप रे बाप, तऽ विवाह के लेल ओ तैयारे नहि होइ छथिन। तैयार नहि होइ छथिन तऽ सब लोक हुनका अबै छनि मनाबऽ। दधीची मुनि अबै छथिन, जमदग्नि अबै छथिन, काश्यप अबै छथिन, सब मुनि अबै छथिन जे महादेव देवोके देव छथिन, महादेव छथिन, अपने हुनका संग गौरी के विवाह कऽ दिअ। कहलखिन हुनका संग हम विवाह करब तऽ हम अपना गौरी के तरुआरी से गर्दन काटि देब, हुनका संग हम विवाह नहि करब। अहाँ सब किछु कऽ लिअ, हम हुनका संग विवाह नहि करब, चाहे अहाँ सब किछु करू। आब तऽ बड्ड समस्या में सब गोटा पड़ि गेलथि। तकर बाद में कहलखिन कहाँ ओ सप्तऋषि गेलथि आ कहाँ गेलथि अरुंधति, हुनका बजाउ, हम दाढ़ी मोछ सबटा नोचि लै छियनि। कहाँ ओ नारद गेलथि, हुनका बजाउ, हम सब दाढ़ी मोछ नोचि लै छी। हमरा बेटीके कहलथि कि जाउ अहाँ तपस्या करू गऽ, तपस्या कऽ कऽ इहे वर भेटै छै। ओ सूर्यके छोड़ि देलथि, ओ चंद्रमाके छोड़ि देलथि, ओ ब्रह्माके छोड़ि देलथि आ ओ सूर्य सनके ज्योतिवला विष्णुके छोड़ि देलथि आ भगजोगनीसँ विवाह करऽ लए अयलथि हँ। हमरा बेटीके उहे शिक्षा ओ देलथि। नारदके बजाउ, नारदके हम दाढ़ी मोछ नोचब। सब गोटाके भगा देलखिन आ ओ गौरीके लऽ कऽ बन्द भऽ गेलखिन। कहै छथिन किछु बीत जात, हम गौरीके विवाह ओहि बुढ़बा संगे नहि होबऽ देबै, चाहे जे भऽ जाउ। आब तऽ सबके समस्या होबऽ लगलनि, बाप रे की हेतै की नहि हेतै, राति बीतल जा रहल ये। फेर एलखिन ब्रह्मा। ब्रह्मा कहलखिन अपने के हम प्रणाम करै छी, हम ब्रह्मा विष्णु छी, ओ तऽ महेश छथिन, सबके संहार करता, सबके पालनहार छथिन, अपने मानि जाउ आ गौरी के विवाह के लेल तैयार भऽ जाउ, समय बीतल जाइ छै, अपने किया नहि तैयार होइ छी। कहलखिन किछु भऽ जात, हम गौरी के डुबा कऽ मारि देब, लेकिन हम ओहि बुढ़बा संग बियाह नहि करऽ देब। कथी ला? कथी ला नहि? दाँत टूटल छै, 5टा मुँह छै, काँची लटकल छै, पीची लटकल छै, सह सह नाग करै छै, तकरा संग हम अपना बेटी के विवाह करऽ देब? ओ तऽ काल्हे गौरी के काटि लेतै, काल्हे मरि जेतै, हम नहि गौरी के विवाह हुनका संगे होबऽ देब। मनाइन के तऽ ई बात पते नहि रहनि जे महादेव देवता छथिन, देवो के देव महादेव छथिन। लेकिन ओ की करथुन, हुनका तऽ किछु समझमे नहि आबनि। बाप सब देवता एक तरफ भऽ गेल, मनाइन एक तरफ भऽ गेल। मनाइन कहलखिन किछु बीत जात, हम गौरी के विवाह नहि करऽ देब, चाहे जे भऽ जाउ, ओहि ला किछु भऽ जाउ, सूर्य एहि कात से एहि कात चलि जाउ, हम गौरी के विवाह बुढ़बा संग नहि होबऽ देब। आब तऽ बड्ड समस्या भेल, सब देवता सब अबै छथिन, समय बीतल जा रहल ये। तकर बादमे हिमालय एलखिन। हिमालय कहलखिन अहाँ एना केला करै छी, अहाँ एना किया करै छी? महादेव देवो के देव महादेव छथिन, हुनका सनके केओ छनि? त्रिभुवन नाथ छथिन, त्रिलोकीनाथ छथिन, हुनका संगे अहाँ नहि विवाह होबऽ देबै तऽ किनका संगे विवाह होबऽ देबै? अहाँके बेटी 12 वर्ष तक हुनके ला तपस्या केलथि हँ, अहाँ एना कैला बताही बनल छी? अहाँ हुनकर एते निंदा किया करै छियै? एहन निंदा पर तऽ बड्ड तामस के बात ये, अहाँ हुनका विवाह होबऽ दियौ। मनाइन सट कहै छथिन चुप रहू, अहाँके विवाह करबाके लेल अहाँके बेटी के की कहू, गर्दन में घैल बान्हि दिअ, डुबा कऽ मारि दिअ, लेकिन ओहि बुढ़बा संग हम नहि विवाह होबऽ देबै। अहाँ खदिया खनि कऽ ओहिमे गौरी के गाड़ि दियौ, लेकिन ओहि बुढ़बा संग हम विवाह नहि होबऽ देब, ताहि ला अहाँ जे करू। आब तऽ बड्ड समस्या भऽ गेल। एकर बादमे बुझलखिन माता की गौरी माता जे आब तऽ माता हमर बड्ड हठमे भऽ गेलियै, हमर लगन बीतल जा रहल अइ, कोना कऽ हमरा विवाह हैत से तऽ हमरा अपने तय करऽ पड़त। माता के कहलखिन गे माय, तो एना कैला बताही बनल छै, एना कैला सनकल जकाँ तो करै छै? गे हुनके ला नहि हम तपस्या केलहुँ हँ, हुनके वर मांगऽ लेल, हुनके लेल हम तपस्या केलहुँ 12 साल, कंदमूल खा कऽ फल खा कऽ हुनके ला नहि तपस्या केलहुँ हँ। ओना तो जे करबिहीन तब तऽ भऽ गेलौ, केना कऽ काज चलतै से पहिने कह। कहलखिन गे तो ओना किया करै छै, तो केहन कलजुगाइ छै गे। आइ काल्हिके लोक कते कलजुगाइ होइ छै, बाप माय तोरा लए अनहित सोचतौ, हिते सोचतौ नहि। हम इकट्ठे कहै छियौ, हम विवाह नहि होबऽ देबौ। गौरी की केलखिन, केबाड़ खोलि कऽ जाय लगलखिन कि नहि, हम हुनका बिनु नहि रहि सकै छी, हम अपन प्राण हँसि लेब, लेकिन हम दोसर वर संग विवाह नहि करब, चाहे ब्रह्मा रहू, चाहे विष्णु रहू, चाहे गंधर्व रहू, चाहे केओ रहथुन, हुनका संग हम विवाह नहि करब। हम अपना मन मंदिरमे महादेवके छवि लगेने छी, महादेवके छविके बाद हम दोसरके छवि नहि लगा सकै छी। ओ हमर तीनों लोकमे छथिन, देवो के देव महादेव छथिन, हुनके हम पति, सातो जन्ममे हुनके पति हम मानब, हम केना दोसर संग विवाह कऽ लेब। जहन ई देखलखिन जे गौरी जा रहल छथिन आत्महत्या करला, विष्णु भगवान ब्रह्मा सब एलखिन, हुनका दुनूके हटेलखिन। नारद गेलखिन कह दयानिधि के, भोले भंडारी के, हे भोले भंडारी, हे दयानिधान, हे त्रिलोकीनाथ, अपन भावट समटू, अपना रूप में आउ, जे मनाइन के मनाइन मानि जेथिन, अहाँ सबके विवाह हैत, जे लोक कल्याण के लेल हित हैत, जे तारकासुर मरत। तखन जाकऽ महादेव की केलखिन हँ, अपन भावट समटलखिन हँ, अपन रूपमे एलखिन हँ, आ तखन सुन्दर भऽ गेलखिन हँ। पियर पीताम्बर पहिरने छथिन, बड़का बड़का नैन छनि, नैन नशीला छनि, काजर लगेने छथिन, जटा लटकल छनि, चंद्रमा झलकै छनि, सारे गुण हुनकेमे चलि अयलनि हँ। त्रिभुवन नाथ भऽ गेलखिन, ओहन सुन्दर के हेतनि, त्रिलोकीनाथ भऽ गेलखिन हँ। तब नारद मनाइन के कहलखिन, मनाइन चलू अपना जमाय के देखू, अपन मोन जुड़ाउ। गेलखिन हँ मनाइन, देखलखिन हँ तऽ भुचक्के भऽ गेलखिन हँ कि my गे my गे, कतेक सुन्दर हमर जमाय अइ। तखन गौरी के पसंद पर अभिमान करऽ लगलखिन हँ। एहि वीडियो में एतबे अइ, ई दोसर विवाहक वीडियो अइ। आब ई दोसर वीडियो में गौरी के विवाह अइ, 9 दिन के कथा में, से अपने सबके सुनायब। अपने सबके केहन लागल से हमरा चैनल के सब्सक्राइब करब। जय भोले बाबा, जय मिथिला।